भेल खाली गेल दिवाली, अब भेल खाली पकली भील पला घाट बनेबै, हाँ घाट बनेबै। जे कोई छाल अगल बजतै तऽ हम फटा चलेबै, जे कोई छाल अगल बजतै तऽ हम फटा चलेबै। जा रहल छियै, आइ घाट सुन्दर छै, एकदम बना लेबै। सब गोटा बना लेलकै, एके गो हमले नहि घाट बनलै। आइ आइ जाइ छियै, बढ़िआँ छै, बना लेबै, सुन्दर छै, नीप पोति देबै आ तकर बाद छठि पूजा दिन सबसँ पहिले छिट्टा आनि कऽ लागि देबै। हँ, घाट बना लेबे केलियै हन, बढ़िआँ जेतै, छील देलियै हन, आब सरिया के नीप देबै, बढ़िआँ जेतै। आब कनि खोर छै, एकरा ओहि आनि लै छी। तते मेहनत लागै छै बनबैमे आ से नहि के तबाह भऽ गेलहुँ बनबैत बनबैत। एकरा फेकले जाइ छी थाइ थाइ के ये आ बढ़िआँ जेतै, चमका दै छियै तब ने छठि मनेबै बढ़िआँ जेतै। छठि दिन एबै, बड़का बम सब लऽ के एबै आ गाछ के सीधे उड़ेबै, तब मजा औतै। अरे छठि में। चोली के ये ले छाल ढिला ले लेबै। अतऽ हम नहि छेकने छलियै लौ, आ तू छिल छाल के बनबै लगली घाट। ए, तोरा से पहिले हम छेकने छलियै। ले भाई, तू कहिया छेकली? तू को बता त कहिया छेकली? कहिया हमरा के दिवाली दी। ले तोली के नहीं त तू दिवाली में छेकली, आ हम दुर्गा पूजा लगाइल हम खुटली गाइल के गेल छलियै। ई बे, खुटली के त पता हो नहीं छलो तोरा। आ तू झूठ बाजै छले। अत्ता चलो के, अत्ता त चले खुटली गाल। तोरा से पहिले अत्ता तक हम देने छलियै। देखै छी सबसे माइक कते कते देने छी से। ए भाई, ढीला माइल के हम खलियान कऽ तोरा देबौ। मारि देबौ। एक बार बजने तो। छेकतै को या बनेबी तू? कथी रे? छेकतै को या तू बनेबी ले? तू हर ओमहर छौ। कथी ले? सब बेर चले कि नहीं काम? से को। भाई, हम कात में आब नहीं जेबै, अबल छै बीच में लबै। देखिन हम खुटली गालने चलिए कि नहीं ई वाला। हाँ, से कखनो ने हम बुआ देबो। बनेलियै हम साफ सुथरा के लिए। ओते दिन की की करै छलियै? तऽ अपना मन से बना लेबी छे भऽ गेलै। कथी अपना मन से रे? तू की बुझि रहल छी? हाय, चल आता छै, निकल। कतऽ ले? निकल आता छै। ए, फेकै ला देखै छियौ। की बुझि रहल छी रे? आ तऽ हम बनेबै। नहीं बनबो देबो तो। तू साइड में जो। देखबी ले। हो ना देखबै। देखबी तू। कथी में कम रे? नहीं तो ढेला। सारा नहीं चढ़ो। तू सारा। छुअर के बुझे। की बुझै छी? नहीं छी पूरा। मारे तो मारे छुन। माइल का। माइल के बुझे। कहे जे छोड़े ले। आ छला। आसा। माइल के खलियान कऽ देबो। आ। सीधे से। आब आ। चल की बुझै छी रे? तू की बुझै छी रे? चल छेकतै कोइ। मार फाड़ देबो रे। हमला। की बुझै छी? हमला रे। हो रे। हमला से जितबी छाल। जितबे ने तऽ की रे? देखा। तू ने दूध पिए ले रे। हमरा ने पिए ले रे। कते लीटर पियल करे? तू हमला से फलिया न। रे सार, हमरा बाप के भाई के ट्रैक्टर छै रे। रे भाई, तोला बाप के ट्रैक्टर छै तऽ हमरो बाप के बोर्डिंग हेले। हां, की बुझै छी रे? बोर्डिंग में आ ट्रैक्टर में कते फर्क होइ छै रे? रे भाई, जते गोटा के खेत पटबै के रहै छै, हमले बोर्डिंग से पटबै कनु। हमरा बाप के भाई के 9 बीघा खेत छै रे। तोला बाप के 9 बीघा खेत हो रे। हौ। हां, आले 10 बीघा हमरो बाबू के हेले, की बुझै छियै? तोला से कम छी रे। कम नहि छी रे। तोला से कम। कथी में कहै छी रे? ओ काज में जेबे तऽ या ना। हाँ ने। चल कह जो तऽ चल। कहै छै नहि अच्छा, हटबो। नहि हट चल, सकै। चल, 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 चल। सीधे फाड़ि देबो। हटि के लऽ। सब हटि के बुझली? बात क्या कर? तू हटि के रह। नहि लग। नहि रे, नहि हम हो। तऽ बनेबै तऽ बनेबै, तू की कहलही? तऽ तू हम बनेबै की केना? करबही? तू की करबही रे? ठकुआ से भूसा बाजे लड़लै आ केरा गेलै मुरा झाय, केरा गेलै मुरा झाय। ई की भऽ रहल छै? आरो तोरी के ई दुनू तऽ सर पारा जकाँ लड़ै छै। मारि देबो। रे चुनालाल, रे चुनालाल, हे देख, मारि देतै, मारि देतै। मारा काटि के हम राखि देबो, काटि के पूरा पाइ देबो नीचा सुपर। हाँ, की भेलौ? देखी ने दादा हो। आइ हम दुर्गा पूजा लगायल हम खुटली गाइल के गेल छलहुँ ओतऽ, अपन घाट छेकने छलहुँ। हाँ। आ छे आबि के छिल चाल के ई बनबै लगल हन घाट पर। हाँ, अगला मालबै कि नहि मालबै इएह बात पर? हम दिवालिये लगा से चिल्लाय स्टाई केने छियै आ तब हमरा साथे अड़ाई रे, जँ ई कहै छै आ कि हम दुर्गे पूजाके समयमे खुट्टी गाड़ि कऽ गेल छलियै आँय आ तखन ओकरा घाट पर तू आबि कऽ किया जे छै से खुट्टी नहि पता छलै तब हम नहि स्टार्ट केले छिल्ला केना केलियै हन ई सब बेर ओमहर बनबै छै छाल आँखि में लतौ है, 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 छाल मारि देबौ तोरो मारि दै छी। अयो, भाई बाप रे बाप बुझै छियै? है, साला नहीं है, की बुझै छियै? हे, मारि देबौ। देख देख ओना होइ छै है, बुझै छियै? मरि जेतै रे पाबनि के मारि समय देबौ रे बाप। छठि के समय छै की बुझै छियै? है, खलियान कऽ देबौ छाल तोरो खलियान कऽ देबौ। झगड़ा करै लए की बुझै झगड़ा कऽ लै छियै ई चाल नहि लगल ताकै है है चुप ना ए सर बुढ़वा तू हट के ना ना देबै फाड़ देबौ तू है बुढ़बा तू ऐसा तो अकला हम रे तू हमरा की बुझै छी ये बुझै छी रे तू की बुझै छी रे आई छोड़ दे रे तू की बुझै छी देखियो देखियो दुनू के। चौकी दऽ देबौ रे माथा रे मोबाइल के खाली छोड़ ना बुढ़ी भाई ओइ मरि जरा दुनू के। मारि देबौ फाड़ि देबौ तू हट के ला बुझ गेलियै ए छाल के तऽ हम जाइ छियौ दुनूके गार्जियनके कहै लए गार्जियनके कहै लए जाइ छियौ उएह आबि कऽ तोरा सबके छोड़ेतौ बुझली लड़ मोर जे करऽ के छै से। जा। गाम के अधिकारी तू बड़का भैया हो या हो छोटका भैया हो भैया हाथे पाथे पोखरी खुनाई दीहा चंपा फूल लगाई दीहा हो भैया हाथे पाथे पोखरी खुनाई ये दीहा चोरा वाली के के दाय के ओ दाय दीदी कहाँ जाइ छथिन ये बाजार जाइ छै पबनी के सामान सब ले बुझ हम तऽ लऽ कऽ आबि गेलियै देखियौ ने हाँ कोनिया लेलियै हन सूप लेलियै हन नारियल लेलियै हन टाप जमा लेलियै हन छिट्टा लेलियै हन देखियौ लेकिन दीदी ये माय के माय बाजार में जे भीड़ बाप रे बा लोक पर लोक छठ पाबनि के लऽ कऽ बड्ड भीड़ ये कनिया अहाँ बाजार गेलियै हाँ एक रत्ती हमरा संगो ने अहाँ केलियै अखन तक हम पाबनि तिहार के कुछो सामान नहि लेलियै हन की कहियन दीदी हम तऽ अपने बेकल रहै छी अपने काम काज में वएह देखै छी चौरी सब माटि लाबि कऽ वा चूल्ही बनेलियै खरना के तकर बाद वा कथी कहै है गहूम धो कऽ जाँता में पिसलियै हाँ माथा पर हिनकर बात रहबे नहि केलै कि बाजार जाइत खरे हिनका कहियै हम करिए कनिया तऽ जाइ छियै हमहूँ बाजार आ पाबनिके सब सामान सब लऽ लेबै आ कहलहुँ की कनिया जे एगो चूल्ही हमरो लए पारि देतियै रहए आ हिनका ला चूल्ही हाँ। अच्छा कोई बात नहीं हमरा बनाबे अगर हिनका एगो बना के दऽ देबै तऽ की भऽ जेतै ओना तऽ कई गोटा हमरा चूल्ही ला कहने है बना बना के देना ई तऽ धर्म के काम भेलै ओहो छठि पाबनि के चूल्हा बना देबन कते नीक अहाँके स्वभाव यऽ हमरा तऽ कहियै कि जे एहिबेर छठिमे आब हमरा चूल्ही नहि पारलहुँ तऽ जाइ छै स्टीलेके बाजारसँ खरीद कऽ ओहि पर पबनी कऽ लेबै जाउ तऽ दीदी गाँव घर में रहै छथिन आ स्टील के चूल्हा पर में छठी मैया के प्रसाद बनेथिन गो छठ वाह, एहन नीक होता अरे अपना हाथ से जे चूल्हा बनौला अपन माटि पानि के ओ शुद्ध होइ छै ना कि ओ स्टील वाला स्टील वाला नहि लेथिन हम बना देबन जाइ छियै कनिया तऽ जाइ छियै सब सामान लऽ लेबै अच्छा, अच्छा अच्छा। बड भीड़ भऽ बच जेतै के जाथिन का बड़ा भीड़ छ काचा ही बांस के बहंगिया बहंगी लचकता जाय बहंगी लचकता जाय अंजनुआ के बेटा के एते मजाल जे हमर बेटा के मारत आय यहाँ कथुन त हम छठ पाबनि केकरा ला करै छी वएह बेटा ला ना पाबनि करै छी आय पानी में ठारी हम केकरा ला होइ छी अपना बेटा ला ना ठारी दै छियै आय देख कनिया हम तोरो कहि कहि देलियौ आ ओकरो मायके जाकऽ कहि देलियै यऽ आँय कह तऽ छठि पाबनिके समयमे एना मारामारी लोक ई करतै टांग किया ने तोड़ देलखिन उ नंगरा के है, हम कोना टांग तोड़ि देबै आँय दोसरके बाल बच्चाके हम तऽ समझेबे केलियै लेकिन दुनू टा अगिया बेताल भेल छै लगै छै एक दोसरके खून कऽ देतै ना बात नहीं ई ने टांग तोड़लखिन त हम नंगरा के टांग तोड़ के आ वह पोखरी में भसा देबै उ अंजनुआ के बच्चा की समझलकै है हमरा बेटा के मारतै हमरा जीते जिंदगी ओकरा त हम टांग हाथ तोड़बा अरे समझा दिहक देखियौ चल ले छोड़ ना तू कथी खा के जन्मल जमलिए है ए ते त बकलोल निकलल हो कोई मारे ला तैयार नहीं। मेगा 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 ए बंद बाबू बाबू ए बंद बाबू केना के मार लगो रे ए बंद बाबू हमरा बाला हमरा मेगा बचा चाहे छिलमिला के मारबो नाही हमरा बेटा अरे जो ना हमरा मेगा कोई बचावा हमरा मेगा बचावा हमरा मेगा अगर बचावे ला आयो बाप रे मेगा बजबै बजबै छी बजबै छी मेगा मेगा बेटा रे गे माय गे माय गे धोछि के एते मजाल घाट खातिर हमरा बेटा के मारत आय कथि बपटुअर के बेटा है से मार दे ये कहीं मार दे मार दे हमर बेटा के मार दे हमर बेटा के धोछि तोरा तोरा छोड़ दे मार रे बेटा मार रे बेटा उठा उठा लो रे बजा खसवा तोरा पछाड़ तोरा हम तोरा हम पछाड़ के लगलो के लगलो तोरा के लगलो हमरा बेटा के मार ले मौगी भका के सोच तोरा छोड़ावे के चाही तोरा छोड़े ले ना तोरा हमरा पटक ले आ गए बचा दे गए बजा खसवा रे हमरा अपना कान के चपले रे तोर बेटा फसल हो हमरा तू फसल छा तू मार के देखाई करे हमरा जान के हमर बेटा के पछाड़ ने छले हन अब मारी ना अब मारी ना गोकर में आबि गेलै गे जकरा ला हम छठ कर छी तकरा तू मारबे आ धर बात तोरा तोरा छोड़ दे रे भगवान बाबा बचल का गे रे छोरा रे मार बेटा मार धोचिया के मार मार धोचिया के हमरा के पछाड़ ले पछाड़ ले भाग हो भाग तू भाग निम जानी मार रे मार रे मार ये क्या छथिन आय घाट पर मारा मारी होइ छै आइ कनको छोड़ाबै नै छथिन मुंह तक छथिन इएह गाँव घर के काम होइ छै ए, अरे इएह काज होइ अरे छै शांत रहला कथी शांत अरे हम नहीं छोड़लिए आय, दुनू के छोड़लिए दुनू के छोड़लखिन लेकिन दुनू माय बेटा मिलके हमर बेटा के मारे छल आइ मुंह तक छलखिन हां इएह काज आय अरे हम मुंह नहीं तकै छलिए हम देखलिए झगड़ा करे दुनू के छोड़लिए दुनू अगिया बेताल छै हम जे छोड़बै ला गेलिए तऽ हमरे गरियाबऽ लागल हाँ चुप रहत हम तो देख लेली कि केहन छथिन अते मार भऽ रहल छै अपना घाट में लागल छथिन एक बेर नहीं खसकलखिन एक बेर नहीं आ तऽ खूना खसी भऽ जेतै त्यो ने तकतै लोक है। तैयो ने तकतै तऽ मरै ला जाउ हम बुढ़ारी में मरै ला जाउ हमरा जे मारि देत बेगा बचावे मार देला गई चला छोड़ छोड़ तू हमरा मारे छी हमहूँ मारबो ए, छोड़ ना नहीं रह देबो तऽ कैला तू बर्बाद अरे भऽ गेल बुझै छी नहीं रह देबो अपना अरे की बुझै छी तू की बुझै छी तू हट ये जाओ हाथों में रहो। मार देबो छोड़े जाए छिया कहीं के बाप रे बाप। आँय, हमरा घाट पर पाबनि न करे देबे चुप रह ना। हमरा दे मजाल हमर बेटा बनौने या नहीं करे देबो तू यहाँ रौना माई के भोग में दुनू माई बेटा के दो देबो अरे के तोरा शांत रह। छोड़ देबो तोरा ई पेट फुल्ला बेटा के देबो रौना माई के भोग में गाय हाँ। फुल्ला के हमरा पेट फुल्ला बेटा के देबो तोरा नेंगरा बेटा के नहीं दो देबो गे धोचिया ले छाल मटकी में के समझा ले समझा ले। नहीं तो कुआं में भोंक देबो तोरा नेंगरा तू अपना समझा ले। समझाओ। तू ले के समझा ले। लबर लबर करे हो ए जा मटकी तू चुप लग रे हे चुप रह हमरा एकटा चीज बताब साल में एक बेर छठि अबै छै मानलियै कि ई जगह छेकने छलैया आँय, आ ओ आबि कऽ बैस रहलै ओहिमे ताहिमे लड़ाइ करऽके कोन बात छै कोन बात छै लड़ाइ करऽके अरे सब कोइ मिलजुलि कऽ छठि मनाबऽ हँसी खुशीसँ पाबनि करऽ आ ताहिके लेल तोँ ओकरा खून करबाक आ तोँ ओकरा खून करबाक तऽ मनबैत रहैया पाबनि ई कहथिन दिवाली में हमर बेटा घाट छील के गेल छलै आँय तऽ ओ हमरा घाट पर किया अयलै गे मटकी हम दुर्गा पूजा समय में खुटली गाल के गाल चले छेक के गाल चले घाट के मारबा सार एक के थापर ना खुटली गाड़ने छलियै या हे दरभंगा में जे खुटली गाड़ि देबही तऽ तोहर दरभंगा भऽ जेतौ आ मधुबनी में जे खुटली गाड़ि देबही तऽ पूरा मधुबनी तोहर भऽ जेतौ खुटली गाड़ने छलियै लेकिन ई घाट हमर छै अपन घाट पर हम एकरा छठि पाबनि नहि कर देबै तऽ नहि कर देबै हाँ अच्छा हाँ नहीं कोले देबै तऽ हमरा छठि पाबनि नहि करे देबी घाट पर नहीं ठीक है गा धोची तू अकेला फैल से कर लेकिन एगो बात सुन ले अगर हम नहीं घाट पर छठ पाबनि करबो तऽ तोरो नहीं करे देबो देखियो ही तू धोचिया जो जो ताव देखाबै ह ताव अरे कनिया कथी ला झगड़ा करै छै मिलजुलि कऽ सब आदमी करल झगड़ा शुरू उ केलकै या हम नहीं वो शुरू केलकै झगड़ा आय हमर बेटा घाट बनबै आयल तऽ दुनू माय बेटा मिलके मारत। कथी हमर बेटा रार मसमत के बेटा है? अरे कने तो अपने घाट पर ओकरा छठि करऽ देथह तऽ की हेतह? ई तऽ बस करो, पंचायती करबे ने करो, जाओ अपन काम करो। जे करऽ के छै से कर, जे करऽ के छै से कर। जखन लड़ै के काम छला तखनी एबे नहि केलक, अखनी मुँह पोछै आयल, पंचायती करै आयल हन। बज्जर खस बुझत रे बाबू। हाँ। भगा देलियै धोछी के, आ भगा देलक ढिलफुला बेटा के। आब तू आराम से घाट बनो के, आराम से टॉप नहि दै के छै घाट पर, ओकरा टॉप नहि दै के छै। मै गे। आँय? एते भइए गेलै, आब नीप पोति दै छी की? हाँ, अथी पानि लऽ कऽ माटि लऽ कऽ नीप दह, निमन से चिकन कऽ दह। हाँ। अरे बाबू रे, हम जाइ छी घर, खाना नहि बनौने छियौ, खाना बना देबो के? खाय ला बनबै ला जाइ छी? हाँ, आइ नहा खेलियै ना। कथी छ बनेबी गे मै? आँय? कहि ने कथी छ? आइ तऽ सजमनि के तरकारी खेबै आ भात अरबा सजमनि के चाउर के। हाँ। ओ आइ कथी छै? नहा खेतै लोक तऽ सजमनि के तरकारी अरबा चाउर के भात खेतै, तऽ जाइ छी वएह बना लेबो। ओ छठि पबनी के नहा खेतै ताहि दुआरे? हाँ। अच्छा ठीक छै मै, बना के रखिए, हम आबै छी, हम घाट के नीप के। ठीक छै, हम चलै छियै। जो। ठीक। जो। बना कऽ अभिया। जो पोखली भील पल घाट बनेबै, जल में हेतै ठाल, छठी मैया हे अलग लेने कलै छी पुकार। रे छोड़ा रे, सुना, हम जाइ छियौ घर। हाँ तऽ जा ने तऽ। एहिठाम तक हमर छै, ऐसे एम्हर नहि बढ़िया, बुझली ने? अच्छा। हाँ, नहि तऽ हे ओ दिया छलौ तऽ सरवा छोड़ि देलकौ, आ हम एहि पेला लऽ कऽ जे छै ने, हाँ, डाँड़ सरका देबौ तोरा हम, बुझली ने? बोले वाले जा, हमरा नग अथी नहि बाजा टिली फिली से सोच ले, देखला कि नहि छोड़ली है ओकरो। ए, हमहूँ छोट मानलियै। खिखिर के मोट ना गए हैं, कहि देलियौ एम्हर नहि बढ़िया। तऽ तोला दिस गेलियै छै बाजै छ बात कऽ लैया हमरा। हमरा दिस बढ़बै तखन डाँड़ पाजल तऽ तोड़ि देबौ हम। हाँ, पहिले अपन डाल पाजल ठीक कऽ ले, तकर बाद दोसर के तोलिह, कहीं तोले ने तोल दिया। हमहूँ बात कर लिया, बुलबा आयल छल हमरा, कह एखन एम्हर नहि बलिया हमरा, अपने है एते बड़का घाट की एम्हर से फूल चौथे नहि रहत कि ओम्हर जायब। बात कर लिया, हम अपन घाट पर लाब कि हम दोसर के घाट पर जायब? हम कोनो ओकला जकाँ ढिलपुला जकाँ खोलबै छी, छेकतै कोइ आ बनेतै कोइ। बे देखै छी, अपना सबके भगा देलको हन आ घाट बनबै छौ। बेटा, जै घाट खातिर तोरा हमरा मारलकौ ह, ऊ घाट ओकरा भोग नहि होय देबै। हाँ, अखनते देखी एकरा साथ हम की करै छियै। ओकरा की करबही? देखी बेटा, आगे आगे हम की करै है, यहाँ घाट पर एकर चिता बना देबै। घर जाइ छी अब, खाना पीना खा के एबै ने तकर बाद घैला लाखे वाला बनेबै। बौआ चुना लाल, कहै तो घाट बनि गेलौ? तोला दुनू माय बेटा के की भऽ गेलै? आँखि में लतौनी धऽ लेलको कि दिनौनी धऽ लेलको? आँय, देखाइ नहि दै छौ? घाट हम सुन्दर छै एकदम बना सोना के नीप पोति के जा रहल छी आब घर। गे दैया, गे दैया। देखै छी। कते चिक्कन से घाट बना लेली बौआ रे। तू सब यहाँ घाट पर छठि करबी ना, आ हम नहीं करबै ना रे बौआ? नहि, तू जब नहि कलबी किया तऽ तल बेटा घाटे नहि बनेलकै तऽ कतऽ छै कलबी? आ हम घाट बनेलियै, हमर माय एते हाथ उठेतै पोखरिमे। हँ, आइ घाट पर हम बम फोलबै, छुलछुली फोलबै, तू तऽ नहि फोलबै। हँ, नवका कपड़ा हमर पप्पा भेज देने, उएह पहिर के अबै एहिपर। ओ लबका कपड़ा पहिरबी आ बड़का बड़का बम फोड़बी ना, आ छिट्टा लेके यहाँ घाट पर अबी, आ हमर बेटा नहीं एते ना रे बौआ? नहि, चल बेटा घाटे नहि बनेलकौ, आब जाइत ल जाइत ल अलु लु लु लु। अब तऽ हम जाइ छी घर। बौआ, कनी हमर बात सुन ना। हमर बेटा घाट पर नहीं एते, हमर बेटा लबका कपड़ा नहीं पहिरते, आ हम छठि पाबनि नहीं करबै न रे? आँय? कान दुखाय गए, दबाया कान गए। कान दुखाय हो, कान दुखाय हो। आ माय के तोरा पर बड़ा घमंड छौ, ओकर सपने जे हम चूर चूर कऽ देबै तऽ केना रहतै? आँय, जब तूहे ने जिंदा रहबी तऽ तोहर माय छठि पाबनि केना करतौ? तोहर माय तोरा खातिर छठि पाबनि करै छौ, तोरे ने रह देबो तऽ केकरा खातिर छठि पाबनि करतै? आँय, तोरा हम छोड़बो नहीं। तू दुनू माय बेटा हमरा, दुनू माय बेटा के मारले है ई घाट खातिर ना रे? मार सार के ने, मतलब मार सार के छोड़िया यहाँ घाट पर तोहर चिता बना देबो, चिता। तोरा आइ छोड़बो नहीं हम, छोड़बो नहीं। मेरा कान दुखाया। कोई बचावा, कोई बचावा, तोरा बचावे नहीं तो। ए, नाम ना बढ़िया मारे छै नाम ना। चाची, चाची, हम डूब जाबे, बहुत खतरा, बचाओ नहीं ए चाची। हमहूँ तऽ इएह चाहै छियै कि इएह पोखरिमे तू डूबि के मरि जो आ तोहर माय के खुशी गम में बदलि जा। चाची, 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 बचाओ ए चाची, ए चाची, ए चाची, हमरा चल जाए, हम डूब जाबे पोखरि में यार। छोड़ तऽ रहल छियौ, कहाँ हम तोरा पकड़ले छियौ? सारी जिंदगी के लेल तोरा छोड़ रहल छियौ। ए गे, ए में तू मार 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 ओकरा। छोड़ी दे ना। करबे कर। मार। नहीं। बने दिमाग मार मारे छै ना ना, हमरा जेना मारने छलै तऽ नहि तऽ हमरो माय मारे छै एकरा। एते आसानी से तोरा छोड़बो रे जानवर से छोड़बो तोरा? हम डुबो डुबो के मारबो। ना ना ना, तोरा छोड़बो कहाँ हम? छोड़बो कहाँ तोरा? तरफ तरफ के मार, तरफ तरफ के। उधर किधर जाइ छी, उधर किधर जाइ छी तू? हैं? तू की बुझै छी कि हमरा से तू उलझै? हमरा से आ हमरा बेटा से? बने मारे छै गत गत के नाम ना। डुब बदल खसका। आब तोहर माय छठि पाबनि करतौ ना, तोरा कलेजा पर खाड़ होके। तोहर माय के अपना बेटा पर बड़ा गुमान छलै, आइ ओकर गुमान के हम चखना चूर खा देलियै, चखना चूर। नहि बेटा रहतै आ नहि ओ खुशी से छठि पाबनि करतै। ये कनिया चोरापट्टी वाली। हाँ दीदी। कहलहुँ जे पबनी के सबटा भऽ गेल ओरियान? हाँ हाँ, भऽ गेल। आ खाना पीना बना लेली, देखे छथिन नहि के माय के। ये कनिया, बाजार जे हम गेलिए हन आइ लहा खतेर से कद्दू बुझियो हम सौंसे बाजार गुदरी में खोजलियन, कतौ नहि भेटलै। आ एगो एतौ रहबो करे सुखल टटायल, कहलकै 70 रुपैआ में, आ से ओहो लै लायक नहि छलै, तऽ नहि भेटलै कनिया। ये माय गे, आइ तऽ है कदुआ महान भऽ गेल। हाँ, हमहूँ कनिटा के गोलका से कदुआ लेने छलियै हन, ओकरा 4 टुकड़ी केलियै। एक टुकड़ी बगल वाली मांगि लेलखिन हन आ एक टुकड़ी अपन नैहरा पठेलियै। अपन हमर भाय जे आयल छलै हन, तऽ ओकरा हाथ हमर माय छठि करे है। तऽ कदुआ पठा देलियै, किएकि आइ के दिन में खाना नहाय खाय दिन कदुआ खेबे करे छै अरबा चाउर के भात। हिनका नहि छनि ने? कहाँ भेटलै कनिया। ये बाजार से आयल लेलियै, खरना के सब सामान लेलियै हन, सोझका अर्घ में जे लगतै सब पाबनि के सब सामान लेलियै, आ कद्दूए ने कतौ भेटलै बा। हाँ, आयल कनिटा के छै, जाके बना के खा लत ग। देखियौ ये कनिया, हम तऽ एते चिंता करै छलियै, घबरायल रहियै जे हमरा कद्दुआ जे नहि भेटतै तऽ केना हम आइ लहा खेबै। लेकिन अहाँ जे छै से हमरा अहाँ देलहुँ, कहै छै माँ भगवती के हेरौना मैया नीके अहाँके करता। कहलहुँ की नीके करियै? की करते, हम तऽ छोड़बा से परेशान रहै छी। देखथुन ने, हम चलि गेलियै बाजार, आइ छोड़ा चलि गेलै पोखरि भीड़ पर घाट बनबै लए। जा। हाँ, माय गे, घाट बनबै जे गेलै हमर दियादनी, हाँ, ओकर बेटा झुना लाल हमर बेटा साथे मारि कऽ लेलकै। हाँ, आ ताहिमे की केलकै कि मोटकी धोची हमर दियादनी जा कऽ दुनू माय बेटा मिल कऽ हमर बेटा के थुरि देलक। धिया पुता के झगड़ा लड़ाई में कोन जरूरी छै सियान के ओहिमे जाय के? आ से हाँ तऽ से हमर दियादनी जाकऽ हमर बेटा के मारे छला हन। हमहूँ ने छोड़ली, गेलहुँ झोंटा पकड़ कऽ पट्टा बाहर हमहूँ गेलहुँ हन। आँय, हमर बेटा छेकला छाकला छिल्ला उल्ला घाट बनौला, आ तै पर जाकऽ चतुर भऽ कऽ ओकर बेटा जेतै नीपे पोतै लए। देखनिया, हमरो सबटा पबनी के काज काम पड़ले छै। कहलहुँ रे, एकटा चूल्ही दऽ तऽ हमरा दऽ दिअ ने। आ चूल्ही हाँ, हाँ, अच्छा हाँ। अच्छा दऽ दै छी सब्जी उतारि कऽ राखि दियौ ने तऽ जरि जायत। हाँ हाँ चल तब दऽ दियौ। चल अहाँके दऽ दै तऽ छी। अहाँके बौआ नहि आयल हन अखन? नहि देखै छियै अंगना घरमे। कहाँ एलै हन, ओम्हरे छै। कहले बेटा तू अभिये निपैत कऽ जे भी करे के छौ तू कर ले। हाँ अभिये गो जाइ छी हम, खाना पीना बना लै छियो। ओ छोरा भूखले है, खेने पीने नहीं छै। नहि तऽ हेतै तऽ घाटे तरफ चलि जाम खोजै लए, देखियौ। अच्छा देख देख चूल्ही। गे माय गे, ये कनिया बेसिए के बनल छी, काय गोटा कहने कहै छै छै ना। हरौना मैया अहाँके समांग दै, सोहाग बढ़ल रहै, अहाँके पूत के रोज रोटी दै। आ नीक जे छै से देखियौ कते नीक व्यवहार छै, केहन धर्म के काम कयलहुँ जे अहाँ चूल्ही बनेने छी। तऽ कहलहुँ चारि गो गरफुलिया वाली है चूल्ही। एगो हुनकर है, एगो चूल्हा कहलकै हमरो देब, हुनको देबै। एगो दोसर कोई आर कहने छै, ओकरो देबै। दऽ दिअ कनिया एगो, ये लऽ लै छी। कोन लऽ जेथिन? लऽ जाओ लऽ दिअ दिअ, इएह हमरा उठवा दिअ तऽ हाथके हमरा सजमनि दऽ। दीदी घट पा के लेने भागि जेथिन ग, हमरो संग कऽ के चलथिन छिटा लऽ कऽ। दूर जा, केहन बात करै छी आइ गे? पिछलो साल तऽ एके जगह जे दुनू दियादनी जे घाट पर गेलियै रहए आ छठि पाबनि केलियै रहए, आ तब अहाँ कहै छी। अच्छा जाइ छी छोरा के खोजै छी। हमहूँ जाइ छियै, घरमे सब काम काज पड़ले छै। छोरा खेने दाइ गे दाइ, चूल्ही लए हमरा एते चिन्ता लागल रहए, लेकिन एक बेर कहलियै आ कनिया हमरे या चूल्ही दऽ देलक आ या कद्दूओ दऽ देलकै, जे नहाको खाय लए कद्दूओ भऽ गेल आ खरना करम से चूल्हियो भऽ। चूना लाल छै रे, रे चूना लाल गे में आगे कहाँ छै कोई घाट पर? भोजपुरा सब घाट बना बना के गेलै, ऐ छोरबा कहाँ रह गेलै? आय सब धिया पुता जते आयल छलै घाट बनबा सब घर गेलै, ऐ छोरबा की करे है, कहाँ? हाँ रे चूना लाल रे, बाबा रे, कहीं नहीं नजर आबै छै छौरा, ये कहीं नहीं नजर आबै छै। बड़ा बदमाश है, बड़ा बदमाश है। कहाँ तकिए हम, कहाँ तकिए? काका गोर लागै छियन। ओ गंगनायत रहू बाबू, दीर्घायु भवः, शुभांशु भवः। की कहलियै हाल की बात? बात ई छै कि हमर बौआ घाट बनवायल छलै, हमर बेटा चुना लाल, से घर पहुँचबे नहि केलै। सब धिया पुता गेलै घाट बना बना कऽ, आइ छौड़ा गेबे नहि केलै हन, पता नहि कहाँ छै। देखलखिन हँ? घाट बना कऽ तऽ सब धिया पुता जाय गेल। पता लागल हन जे अहाँके लड़का झूना लाल सो घाट बनबो के लेल बड़का झगड़ा केलक हन। हाँ आब- काका, झगड़ा तऽ भेलै हन। आब यहाँ कहथुन हमर बेटा कहिया से घाट के छील छाल केलकै, आइ घाट बनाबै छै आ ओहि घाट पर जे आबि कऽ चाहतै ओ झुना ललबा कि हम ओहि घाट पर छिट्टा रखब, ओकर माय रखतै, तऽ ई बात कोनो उचित छै? अरे जे घाट बनेलकै से ने रखतै छिट्टा उट्टा, कि दोसर आबि कऽ ओहि पर अथी कहि देतै? आँय सुनू कहथुन तऽ। सुनू सुनू कनिया सुनू, ई हमरा अहाँके महान पाबनि छठि है। ओ तऽ एहिमे केओ ककरो घाट बनबऽ मे सहयोग करै छै, करबाक चाही। किनको घाट पर केओ पाबनि कऽ लेला, ई सब नीक बात भेलै। आ ताहिके लेल दुनू अहाँके बचवा लड़का आर ओ झुनालाल बहुत झगड़ा केलक। आ झगड़ा करिते करिते हमसब बड़ा समझा कऽ गेलियै, बौआ घाट वास्ते झगड़ा नहि करऽ, एहिमे सबके सब सहयोग करै छै, महान पर्व छै हिन्दूके ई, एहिमे जतऽ तक पार लागै से घाट बनाबी, काम करी, दोसरके सहयोग करी। तेँ अपनो बाल बच्चाके कनि समझेबै, कहबै जे पाबनि तिहारमे बौआ मिल कऽ रही आ घाट उट बनाबऽ के लेल जे छै से झगड़ा लड़ाइ नहि करबाक चाही। ओ तऽ समझा बुझा देलियै हन हम। हाँ, हाँ, समझा नहि, बुझा देलियै इएह। छोरा के लड़ाइ छोड़ा देलियै हन। हाँ, आब हाँ। कोनो दिक्कत नहि छै, दिक्कत तऽ बस ओतबे छै कि छोरा छै ने कतौ, हम कहाँ नहि खोजियै? नहि, बस सब जाइ गेल। सब जाइ गेल? हाँ सब गाम पर गेल, गाम पर जाके खोजियौ ग, घर पर गेल हैत। आँय सब एहिठाम से घाट बना कऽ हल्ला गुल्ला करै छलै। अच्छा, ठीक छै। दुनू के समझेलो हन, देखै बौआ, छी आगे। एहिके लेल झगड़ा लड़ाइ नहि करू, एहि महान पाबनि मे एक दोसर के सहयोग करी, घाट बना कऽ दी, ई सब काज करऽ मे महानता भेटै छै। सही बात। धर्मक काम छै कनिया। तें धिया पुता गामे पर गेल हैत, ओकरा गामे पर देखियौ। जाइ छी, देखै छी आगे। हाँ, वहाँ पर गामे पर गेल। हँ कहाँ गेलै एहिठाम छोरा? नहि यऽ। छोरा कहाँ गेलै? घरे पर कतौ गेल। खोजलियै नहि मिलै छै। गे माय गे माय, खाना पीना से बना कऽ रखलियै हम, अब कहाँ जाकऽ खोजियै छोरवा के, कहाँ जाकऽ? रे चुनालाल से रे, आ काका चुनालाल के देखलियै हन? हम नहि देखलहुँ। आ नहि देखलखिन हँ? नहि देखलहुँ। गे दैया गे दैया, इहो काका नहि देखलखिन। आब हम की करियै, कहाँ जइयै? गे दैया, टोला मोहल्ला पर सभतर खोजलियै, खाना पीना बना कऽ रखलियै, सबके बाल बच्चा घर पहुँचलै, है छौड़ा कतऽ घर नहि पहुँचलै। हमरा मन घबराइया, अंदेशा लगैया, कहाँ गेलै छौड़ा? नहि गेलै। जाइ छी फेर गाँव तरफ जाकऽ देखै छियै, देखै छियै जाकऽ। रे बौआ छै रे, ये कहाँ तकिए हम एकरा? यहाँ दुआरे कहैत रहै छी तू घर से नहि कतौ जो तऽ मैं घाट बनेबो। बड़का ई घाट बनवला मर्दाबा भऽ गेल ना। रे बौआ चुनालाल, रे चुनालाल। कहलियो पिंकू, आइ अपना सबके छठि में फटक्का लै के छै। हम तो बड़का वाला बम लेबे। बड़का वाला बम नहीं ले, में हाथ पेक जाइ छै। चुनालाल छै रे बौआ टिंकुआ, चुनालाल के देखलियै या? कहाँ देखलियो? हम बुझा पोखरि भीड़ पर घाट बनबे गेल छलै चुनालाल, अखन तक नहीं एलै। तू सब घाट बनबे नहीं गेल छल? हां चाची, हम सब तऽ काल्हि घाट बनेलियै। काल्हि? हां। आइ नहीं गेल छल? हां। कहाँ? नहीं देखल त? नहीं। अच्छा ठीक छै, जाइ छी। जा के दैया गे, इहो सब नहीं देखल के, सब सब पूछलिए कोई नहीं कहे हम देखली। आखिर छोड़बा कहाँ गेलै नहीं गेलै, हमरा कुछो पता नहीं चले है, कहाँ कहाँ खोजे। हे भगवान, बुढ़िया मरबा के मरबे केलै आ सबटा पाबनि त्योहार हमरा माथ पर दऽ कऽ गेलै। आब की करू? हमरा कोनो चूल्हा बनबऽके लुरि अछि जे हम चूल्हा बनायब आ पाबनि करब? तऽ गेलहुँ, 1800 रुपैआ लेलक, ई गैस चूल्हा लऽ लेलहुँ। आब सब साल एही गैस चूल्हा पर पाबनि करब। करब की पाबनि, छोड़ि तऽ नहि देबै। काका, कहलियनि चुना के देखलखिन हँ? हमर बेटा चुना लाल के देखलखिन हँ? चुना लाल के? हँ हँ, देखलियै ने। कहाँ छै? हैया हमरा ढेकामे छै, खोलि नाला। काका, मजाक नहीं करती। अरे हमरा तो कुछ समझ में नहीं आवे, हमर बेटा कहाँ गेल नहीं गेल, हमरा तो कुछ नहीं समझ में, माथा फटल छै टेंशन से हमरा। हमर बेटा कहाँ गेल, इनका मजाक सुझे छै। देख देख, हम तऽ अपने कनिया परेशान छी पाबनि लऽ कऽ, आँय, असगरे सबटा हमरा करऽ पड़ैया। आब हम तोरा बेटाके कतऽ हम देखियऽ? कहलियै कि घाट पर तऽ देखने छलियै। हाँ काका, घाट पर देखने छलखिन, इहो छलखिन, हमहूँ छलियै, सबके सब छलै घाट पर। हम ओतऽ जाय ओकरा छोड़ि कऽ अयलियै, तकर बाद ने ओ छोड़ा घर एलै ने कतौ है। हर जगह खोजलियै, सबसे पूछलियै, कोनो तऽ पता नहीं चले कि छोड़ा कहाँ गेलै। गाम पर नहि गेला? नहीं काका, हमरा घर पर कहाँ एलै हन। देख तो, हमरा ई दुनिया में धन संपत्ति नहीं है, कुछ नहीं है हमरा। हाँ, दर दुनिया में एगो बेटा है और ओकरे ला तो हम छठ पाबनि करै छी, आ से बेटा हमरा नहीं मिल रहल है। हमरा कुछ नहीं समझ में आवे कि छोरा कहाँ गेलै। सब सब पूछलिए, सबके कहलिए, कोई नहीं कहे कि देख लिये यहाँ के बेटा के। देख देख, काना नहि एहि पाबनिके दिनमे एना नहि। अरे हेतै कतहु संगी साथी सब संगे जे छै ने खेला लागल हेतै। नहीं छै कतौ, सबके पूछलिए, सबके कहलिए, सत्तर खोजलिए, कतौ नहीं हमर बउआ। घाटो दिस देख लेल? हाँ हम घाटो दिस देख लेलिए, कतौ नहीं छोरा मिले। हे भगवान, हे छठी मैया, कहाँ गेल हमर बेटा, कहाँ गेलै? सकते बौआ चिचिया कऽ चलि एल और कतौ नहीं छै छौरा, कतौ नहीं छै। आब हम कहाँ जाउ, कहाँ तक? कनिया, काना नहि, काना नहि, तू पबनौतन छहक। हाँ, छठी मैया नीके करथिन, अधला नहि करथुन, बुझल ने? तोरा बेटाके किछु नहि हेतह, कतहु हेतै अपने चलि एतह। काका, कोना चलि एतै? अरे ओ गाँव में नहीं छै, घाट पर नहीं छै, सत्तर खोजलिए कतौ नहीं छै, तऽ अपनो से कोना के चलि एतै? हमरा तऽ ई समझ में नहीं अबै कि हमर बेटा आखिर कतौ नहीं छै, तऽ गेलै तऽ गेलै कतऽ? जैतै कतऽ, गेलै चितरा के झटक। अब केतनो धोची तू खोजबी बेटा के, केतनो खोजबी तऽ तोहर बेटा मिले वाला नहीं छौ, बुझली ना? बड़ा तोरा अपना बेटा पर गुमान चलो। बाप रे बाप, हमर बेटा हीरा है, हमर बेटा मोती है, करत रह बेटा ला छठि पाबनि करबे। बेटा ला खोज तऽ कहाँ खोजबे? कहूँ खोजबे तोहर बेटा कभी जिंदगी में नहीं मिलतो। चलि गेलो भगवान के पास, टिंगा बिदर फुलबरिया। मैं गए, चूना लाल मर गेलै। रे टटीवा रे, अस्थिर से बाज न रे, देवालो के कान रहै है। कोनो बात जे बजै छै तऽ धीरे से बाजल कर, अगर जोर से बाजबी तऽ दुनू माय बेटा फंसि जेबै, बुझलही? हे भगवान, ई छौड़ा के हम केना समझैयै? हम बुझै छलियै कि ई छौड़ा के पेट में कोनो बात नहीं पचै है, आ ई कोनो बात कहिए देतै। कहलियै बौआ रे, कोई जे तोरा से पूछतौ तऽ कथी कहबी? हम कहबै हमर my डुमा के मारि देलकै चूना लाल के। गदैया गदैया गदा गदा गे, केतनो ई छौड़ा के समझाबै छियै तऽ ई छौड़ा हमर बात के मोजर नहि दै है। रे साधुआ, जहिया तू पैदा भेल छले तऽ खूब खुशी में छली, खूब उमंग में छलियै कि हमर बेटा हट्टा कट्ठा, लेकिन उल्लू के पट्टा निकलि गेलै, उल्लू के पट्टा। ने हमही गोद के मारि देलियै पोखरि मे। तोरा दुआ ई लोटा लेके कपार फोड़ देबो, दू फाक कपार के कऽ देबो। केतना एकरा समझाबै छी, केतना समझाबै छी कि बौआ रे कोनो बात कतौ नहि बाजल जाइ है, तऽ ई सरदुआ हमर बाते नहि मानै है। आँय, ई छोरा के समझैए तऽ समझैए केना? बौआ रे, कोई यदि पूछतौ कि चूनालाल कहाँ गेलै ह, तऽ कहियै कि हमरा किछु नहि पता है। कथी कहबी? हमरा किछु नहि पता छै। हाँ, आब जाइ छी हम छठि के तैयारी करे, आ हमरा घर में होते खुशी आ ऊ धोछी के घर में होते मातम। अजीब बात छै, आइ तक एहि गाम में एहन घटना नहि भेल छलै। कहू तऽ, बच्चा गेलै घाट बनबै लए आ ताहिठामसँ बच्चा गायब भऽ गेलै। हम कहै छियै ओकरा आसमान निगलि गेलै कि जमीन निगलि गेलै? कते खुशी दुनू माय बेटा रहे, आइ पाबनि तिहार मनैते रहे आ घाट पर छील छाल सबटा केलकै, आ से देखो बेचारी के भरला पाबनि में कानि रहल छै। केकर नजर लागि गेलै से नहि जानि। छठि पाबनि करै छी, केकरा लऽ कऽ घाट पर जेबै? केकरा लऽ हम छठि मैया के अर्घ दै छी? हे भगवान, नहीं कानब कनिया। जब हमर बेटे नहि रहत, हमर संसार उजड़ गेल, हम कथी छठि पाबनि? सहिए कहै छै लोक, छठि पाबनि तऽ बेटे से लए करै छै, से आइ की भऽ रहल छै? नहि कानू कनिया। कथी लए कनै छ? छठि मैया पर भरोसा राखू। आइए छोटकी कनिया, अता पता लगल चूनालाल के? आँय, हम जखन ते जे सुनलियै कि चूनालाल कतौ नहि है, पूरा खोजलियै। गदैया गदैया, बुझियौ खनाइ पर से हम दुनू माय बेटा उठि गेलो। आइयो मिलल बौआ? आँय, कतऽ नहि मिलैया हमर बच्चा। गदैया गदैया, कतऽ ना बुझब कोन धोछवा धोछनिया उ बच्चा के कतऽ धऽ देलकै, नहि धऽ देलकै। आँय, बुझौ तऽ कते सुंदर छौड़ा घाट पर छिल छाल कलकै, कते सुंदर निपिया पोतिया घाट बनेलकै। आँय, केकर नजर लागि गेलै? हे, नजरिया तोरा देलकै तऽ छा बच्चा के। हे, तोरा तऽ छाती जुड़ैत हेता। हैं, बड़ झगड़ा करलक घाट के लेल छठि के। अंड संड नहि बाजब, कहि दै अंड छियै। संड नहि ए, बाजब। हमर अपन दियादनी, सही है, अपन सुनू। खून है। अहाँ चुप, अहाँ बीच में लबर लबर कऽ के नहि बाजू, कहि दै छी। सहिए कहि रहल छथिन काका। आइ के बेटा साथे तते झगड़ा केलकै, अहाँ तऽ चुपे रहो, एको रत्ती झगड़ा अहाँके आँखिमे लड़ाइ लोर केकरा यऽ। नहि होइ है? आ ये जकर जाउ धरेतै, जकर दियादनी कारण के अचरा बेचारी के बोदर भेल छै आइ भरला पाबनि मे, हाँ। अहाँके एको रत्ती आंसू यऽ? केना हमरा अहाँ जे आंसू छै से- नहि है, हम तऽ अंदरे अंदरे कानै छी, करेजा फटैया हमरा। जखन से जे सुनलियै कि चूना ललवा घर पर नहीं है, घर से लापता भऽ गेल है, तखन से तऽ कनते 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 हमरा आँख ताँख सब फूल गेल यऽ। हाँ, सब और अहाँ सूखि गेल। बीच में कुटन मेथी वाला बात नहीं बाजल करू, कहि दै छी। हमर अपन दियादनी है, अपन खून है। अरे कितना लड़ाई झगड़ा होई है तऽ अपन अपने लग जाय है, पराया लग नहीं जाय है। अच्छा, हमरा तऽ इहो समझ में नहीं आवे है, जब पुलिस वाला रिपोर्ट लिखेलखिन तैयो पुलिस वाला अखन तक कुछ नहीं केलकै। कनिया, कानून है, पुलिस में रिपोर्ट लिखेलियै ना तऽ देखबै कोनो न कोनो सुराग जरूर निकलतै। सही बात काका बोले, पुलिस अपना काम कर रही थी और सुराग ढूंढ के ले आई है। प्रणाम सर। प्रणाम। कहाँ है हमर बेटा? घबराइए नहीं, घबराइए नहीं। काका ने सही बोले कि पुलिस अपना काम कर रही होगी। अरे पुलिस थोड़े बैठी रहती है, हैं? पुलिस काम करे है तो कहिया तक हमर बेटा मिलते है देवा, कहिया ना? की भेलै सर, कतौ कोनो सुराग लगलै? आँय? देखिए काका जी, जो मुजरिम है जी। बहुत ही वो सातिर है। अब बहुत ही सातिर पना के तरह से उसने जो इस काम को अंजाम दिया, लेकिन आप घबराइए नहीं, आप कानून पर भरोसा रखिए। सर जी, तऽ कोई मुजरिम अहाँके पता लागि गेल? अरे भाई, काहे घबरा रहे हैं? बेचारी के अरे मुजरिम जो है सो कहाँ जाएगा? मुजरिम कोई विदेश से थोड़ी आता है का चाचा जी? विदेश से नहीं अबै छै। इधर आइए। की सर? कहें। जी सर। किसी आदमी के खेती में रात में कोई जनेर काट लिया। जी जी। तो जो जनेर काटा तो वो चोर कहाँ से आया होगा? सर, कोई झारखंड और नेपाल से तो नहीं आया सर, ई होगा। तऽ बड़का बात अहाँ अपने ही आदमी ने रात में जनेर काटा खेती में। लेकिन यहाँ जनेर काटने की बात नहीं है, यहाँ बात यह है कि एक छोटा सा बच्चा छठ पवनी में गायब हो गया। जी जी सर। बड़े सातिरपाना से किसी मुजरिम ने इस काम को अंजाम दिया, और वो मुजरिम जो भी हो, वो मुजरिम कानून के जुंगल से नहीं बच सकता है, क्योंकि कानून का हाथ बहुत लंबा होता है। क्यों मैडम? इंस्पेक्टर साहब, हमरा दिस किया अहाँ के, अहाँ बजै छी अहाँ के ओनी बजियो ना जाके। नहीं नहीं, हम तो कहीं भी पूछ सकते हैं। क्यों मैडम? जी सर। आप कौन लगेंगे? हम दियादिनी लगबै, बगले के छियै। कहाँ हिचकिचा रही है ये? कहाँ बोल रही है कि आप मेरे पास क्यों आ रहे हो और आप क्यों हिचकिचा रहे हैं? देखिए, पुलिस प्रशासन का काम है पूछताछ करना। जैसे हम इन काका से पूछते हैं, काका ये बताइए आपका नाम क्या है? हमर नाम भेल सरकार घंटी लाल। आप इनका कौन लगते हैं? सर, ओना तऽ रिश्ता में कोनो नहीं लगबे, गाम घर के छथिन हुनका। सामाजिक लोग हैं आप। सामाजिक लोग था। सामाजिक लोग जी हैं आप। जी जी। सामाजिक नाते आप इसका मदद कर रहे हैं और कानून के पास आप लेके आए जी थे सर, रिपोर्ट जी सर, लिखाने के जी लिए। सर। देखिए ये कहाँ घबरा रहे हैं और आप बड़ी घबरा रहे हैं। अरे लू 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 लू, बच्चे भी आए हैं। अरे एकरा कहाँ लऽ के जाइ छियै? ई हमर बेटा है। अरे मेरे पास भी बेटा है ना, सेम मेरे बेटे की तरह ही जा आई जा है। जा जा इंस्पेक्टर साहब, अरे। हमर बेटा के अहाँ किया आगे लऽ के नहीं ले जा रहे हैं, हम नहीं ले जा रहे हैं। अच्छा आओ बाबू, बैठो बैठो अरे बैठो। सर पूछताछ करै छथिन। बैठिए, बैठिए। एहिमे अहाँ घबराय किया छी? बैठिए। आँय, अहाँके तऽ नहि घबराय के चाही, अहाँ शांत और रहू। क्या नाम है आपका? हमर माय नाम देने छै झूना लाल। अच्छा झूना लाल। अरे ला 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 ला, ए झूना लाल ला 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 ला। हमर ना नाना ए, देने। इसको बैठाइए, इसको साइड में बैठाइए। आ बैठू तऽ, अहाँ मैडम बैठू। हकम रही है मैडम। अहाँ बैसू। ए झूना लाल ला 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 ला। हमर नाम नाना देने छै टुन्ना लाल। ओ आपका नाम है झूना लाल। हाँ। और आपके नाना ने आपका नाम रखा टुन्ना लाल। हाँ, घर के नाम हमरा देने छै झिरफुल्ला। ओ आपका नाम है झूना लाल, नाना ने नाम रखा टुन्ना लाल, हाँ। और गांव घर के लोग आपको कहते हैं ढीफुल्ला। ले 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 ले। क्या आप पढ़ाई करते हैं? हाँ पढ़ते हैं। किस क्लास में पढ़ते हैं? मैट्रिको के आ तीसरा में पढ़ै छियै। अरे बाप रे बाप, मैट्रिक करके तीसरा में नाम लिखाया है। सर झूठे कहै है, पांचवा क्लास में नाम लिखैले छै बउआ के। अच्छा अच्छा अच्छा, बैठिए बैठिए, आप बैठिए। अरे अहाँ बैसू ना। चूना लाल को जानते हो? हाँ जानते हैं, खेलते थे घाट सब पर, एकदम घाट तक बनाते थे। आप ही के साथ वो घाट बनाया था? हाँ साथे साथे। इधर आओ। चूना लाल को किसने मारा? हमको मम्मी पोखर में गोद के मार दिया। आपकी मम्मी पोखर में डुबा के मारा उसको? आपने देखा था क्या? हम आँख से देखे हैं। आपकी मम्मी उसको पोखरी में डुबा के मारी? हाँ, तो हमको बोलता था मम्मी को लगने बोलना। अच्छा। से सब सिखाता था। गेदाई गेदाई सब बात पुलिस के बता देलकै, जे कहलियै नहीं कहेला से कह देलकै, आ जे सिखैले छलै से हमर बात नहीं कहलकै। गे माय गे माय, अब हम की करियै? अब तो पुलिस के सब बात कह देलकै। दाई गे दाई, अब पुलिस की करते नहीं करते से नहीं जान। ना रे हमरा किछु ना समझ नहीं आवे। रे ना ना, मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सैल्यूट किया जाए। इंस्पेक्टर साहब अहाँ गाना किया गाबै छियै? इधर आइए आप लोग, इधर आइए। एक्चुअली क्या है ना कि जल्दी में हम आ गए और महिला कांस्टेबल को नहीं लाए। हम सोचे कि थोड़ी देर के बाद फोन करते हैं, और महिला कांस्टेबल आएगी डंडे लेके, रस कोड़े लेके, पीटते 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 शरीर का पूरा चमड़ी नोच देगी। आपका बच्चा कहाँ गया आपको पता नहीं है? नहीं। अरे हम बोले ना कि सबसे ज्यादा दुख वही होता है जो अपने होते हैं, अपने ही सबसे ज्यादा दुख देते हैं। आपको पता नहीं बाबू चूनालाल कहाँ है? हमर मम्मी पोखर में डुबा के मार देलके। हमर बेटा के पोखर में डुबा के मार देलकै। गे म्या गे म्या, आँय, केना के अपने जात के अपने मार देलकै ई धछिया। एकरा की देखै छी, झोट्टा पकड़ के एहिठाम पट्टा निकालि दे। बाप रे बा, एते बड़का अनर्थ है, देखै कथी छै ओकरा मार मार। छोड़ू सर, एकरा मारि देबै, मारि देबै एकरा। मार कर रख देबै। बाप रे, राक्षस छियै, आदमी छियै। आप लोग कानून को हाथ में मत लीजिए। अगर ऐसे आप लोग करिएगा तब तो फिर प्रशासन का कोई मतलब ही नहीं बनता है। प्रशासन का कोई महत्व। आप लोग बैठिए। अरे बेटा के किया मरल के होगा मैडम, आपके बच्चे के साथ तो इंसाफ याद होगा। रही है हमर न कल वही मन के मन पूछते बेटा हैं, के। बैठिए सब आदमी बैठिए। एगो के कोई खुद राइट। एगो के छै बैठे ला। काहे मारी बच्चे को? हाँ? काहे पोखर में डुबा के मारी रे? पूछिए एकरा से। रोना धोना बंद करो, नहीं तो इसको हवाले कर देंगे, कचूमर निकाल देगा ग्रामीण मिलके। महिला कांस्टेबल को बुलाए, पीटते हुए ले जाएगा थाना तक। बोल सर आब अहाँ छोड़ि न दियौ। नहीं, नहीं, एक आब मिनट। फैसला भऽ गेलै अरे सर। चाचा, एक सर मिनट, एकरा चाचा एक मिनट एक मिनट एक मिनट, हाथ नहीं उठाइए, बोलने दीजिए उसको, बोलने दीजिए। कहलिए सर अहाँ के हमर देख गलती नजर आयल, एकर से के गलती नजर नहीं आयल। ये कौन गलती के लिए हम कौन तोरा संग के कहा गेलियो? ये हमर छोटकी दियादनी है, मान के चलू हम बड़ छे, ई छोट है। अगर पोखरी भीड़ पर घाट बनावेला एकरे बेटा गेलै या हमरे बेटा गेलै तो दुनू आदमी मिलजुल के ना छठ पावन करते रहे। ठीक है। ई धोछी की कलका हमरा से मारपीट कैलक, हमरा बेटा के मारलक, हमरा मारलक। थई तामस में आके एकर बेटा के हम डुबा के मार माय गे देलियै। माय, अच्छा, देखियौ ये तऽ। बताओ, अच्छा ये बताओ कि लड़ाई झगड़ा हुआ दियादनी से, इसके बच्चे का क्या गलती था? बाजी जिस ने तरह कहा- जिस तरह से ये छोटा बच्चा है आपका, उसी तरह तो वो भी बच्चा था। पवनी त्योहार का समय है और पवनी त्योहार के दिन में किस तरह से बच्चा तरफ तरपा होगा? एकर बेटा के हम बेटा बेटा कर रहा, हमर बेटा के मार कैसी है देलकै, तू? दया नहीं अलै। थोड़ा सा भी दया माया तुमको नहीं है। अरे औरत है, जिस औरत के माया केहन छै? नहीं है, जाउत में आ बेटा में की अंतर छै? आ केहन जे छै रक्षा तऽ नहि छै एकर, तऽ आपको लाज शरम थोड़ा नहि सा होइ भी छै। दया नहीं हुआ? दया नहीं आया आपको थोड़ा सा भी वो बच्चे के प्रति? हैं? और बच्चे को आपने किस तरह से जो है पानी में डुबा के मार दिया। एकरा हम जिंदा न छोड़बै, जहिना हमर बेटे के मल के अरे- एकरो मार देबै हम। अरे जिंदा न उनके- छोड़बै एकरा। इस पे ऐसा दफा लगेगा कि जिंदगी में कभी इसको बेल नहीं होने देंगे। हाँ, हाँ। बेल नहीं होने देंगे। सॉरी की कहै छै? सर बेल तेल के बात छोड़ू ने सर, जेना ओकर बच्चा मरलै ना तहिना एकरो मारि हाँ दियौ। हाँ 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 एकरो मारि दियौ। कानून को हाथ में मत लीजिए। देखिए हम प्रशासन है, मेरा काम है सुरक्षा बना के रखना, मेरा जिम्मेवारी है यहाँ पे कुछ, हमको ऐसे मत यहाँ पे कीजिए। चलो चुप रहो तुम, तुमको तो हम ले जाएंगे थाने में, तुमको थाने में ले जाएंगे। हमर बाल बच्चा ले लो भऽ जात सर। सर नहीं रोइए, हम समझ सकते हैं आप एक माँ हैं। बेचारी रोइत रोइत जे छै से एकर हालत अथी भऽ गेलै हम भरला समझ पाबनि मे। सकते हैं कि आप एक माँ हैं और हर माँ को अपने बच्चे के प्रति कितना प्रेम और स्नेह होता है मुझे पता है। आप जिस बच्चे के लिए छठ पर्व कर रही हैं वो बच्चा को अगर कोई पानी में डुबा देगा तो आपको क्या होगा दुख, वो मुझे पता है। लेकिन घबराइए नहीं, आप लोग शायद नहीं सुने होंगे, एक कहावत है, जाके राखो साइयां मार सके ना कोई, बाल ना बाका कर सके जो जग बैरी होई। जी जी सर। असल सोना जरे नहीं, असल बेटा मरे नहीं। मतलब? अरे ये औरत तो आपके बच्चे को पानी में डुबा के मार दी। हाँ। लेकिन छठी मैया की कृपा, छठी मैया के महिमा से हाँ आपका बच्चा अभी भी जिंदा है। जिंदा छै सर। हमर बेटा जिंदा छै? कहाँ छै हमर बेटा? कतऽ यौ सर, कहाँ छै हमर बेटा? कतऽ छै सर? देखिए आपके बच्चे को ये पानी में डुबा के मार के वहां से चली गई। हाँ। मारने के बाद वहीं आसपास गांव के एक मछुआरा वहां पर में मछली मारने के लिए जा रहा था। जी। मछली मारते मारते उसका ध्यान आपके बच्चे पर पड़ा। आपका बच्चा पानी में तैरता हुआ जा रहा था। वो मछुआरा ने उस बच्चे को बचाया और बच्चे को ले जाके अच्छे अस्पताल में उसका इलाज करवाया। और उसके बाद बच्चा काफी डरा हुआ था। उस मछुआरे को उसने कुछ नहीं बताया कि वो कहाँ का है, क्या नाम है। तो वो मछुआरा घबरा के वो मेरे पास बच्चे को लेके आ गया थाने में। जी। थाने में आने के बाद उसको हम बिस्किट खिलाए, बहुत अच्छे तरीका से पूछे, उसने सारा बात बताया। और अच्छा। वो बच्चा आपका यहीं पे है। कहाँ छै सर? कतऽ छै सर? कहाँ छै हमर बेटा? सर के मार सर यौ कहियौ ने, कहाँ छै हमर बेटा? एक बार प्रेम से बोले छठी मैया का, उसके बाद आपके बच्चा आएगा। प्रेम से बोले छठी मैया की जय। चूनालाल, चूनालाल, चूनालाल। चुनालाल, अरे बाबू चुनालाल, बउआ रे, अरे बाबू, अरे सोना के बच्चा हमर। मम्मी। बेटा तू ठीक छै ना? तोरा कहीं कुछ कुछ नहीं ना भेला तू ठीक जा ना बाबू कते मम्मी कनैत कनैत चुनालाल भरला पावे बाबू लिखे छलहुँ बाप रे बाप हमरा सबके तऽ प्राणे सुखि गेल छल जे आब तो ई दुनियामे नहि छल रे बाप। क्या मिल गया ना आपका बच्चा सुरक्षित जी सर बाबू आपको हम बोले थे ना थाना में बताए थे ना आपको कि हम आपको अपने आपके मम्मी से मिलाएंगे मिलाए ना देखिए कितना प्यारा बच्चा है हैं? और कितना महान पर्व छठ है आपकी मम्मी ने छठ की थी और आपके मम्मी की आंखों में कैसे आंसू आ सकता है इसीलिए छठी मैया ने दोनों माँ बेटे को मिला दिया है आप लोग मिल गए ना और वो मछुआरा नहीं वो समझिए छठी मैया का ही भेजा हुआ कोई दूध था हमरो लगैया सर भगवान लोग कहते हैं भगवान नहीं होते हैं भगवान को हमने नहीं देखा अरे भगवान तो इंसान के रूप में आते हैं और कहीं ना कहीं हमारी रक्षा करके चले जाते हैं जी सर जी बस हम उसे पहचान नहीं पाते हैं क्या बाबा हाँ हाँ सर छठी मैया का ही महिमा था कि वो मछुआरा आया और इस बच्चे को बचा के चला गया सरकार ओतऽ छठी मैयाके महिमा छलै तकरा बचा लेलकै लेकिन एकरा जे छै से छठी मैया नहि इधर आओ बचेतै इधर आओ एकरा नहि इधर आओ यहाँ बचेतै आगे अगर तुम औरत नहीं रहती तो यहाँ पर में हम 50 पे ना तुमको मारे रहते यहाँ आगे आओ यहाँ आओ तुम्हारी बेटा तुम्हारे बेटा को अगर कोई डुबा के पानी में मार देगा क्या कैसा लगेगा तुम्हें ओकर तऽ हम जान लऽ लेबै बुझियो तो ये तुम्हारा जान कैसे छोड़ दी हैं ये तो शुक्र करो कि हम थे ये लोग भी तुम्हारा जान ले लेते अभी शर्म नहीं आता है औरत के नाम पे कलंक है तुम हैं छठ करती है रे छठ करती है तो छठ व्रत यही धर्म करती है तुम एक तरफ पाप कर रही है दूसरे तरफ छठ कर रही है हैं सर गलती चुप। भऽ गेलै हमरा से। गलती हो गया माफ कऽ दिअ गलती हो गया आज इसके बेटे का जान चला जाता तो तुम ला के देती रे जान हैं चलिए गेल छलै ने सर चलिए गेल छलै ओतऽ छठी मैयाके हमरा पाबि कऽ बचा लेलखिन ये तो शुक्र करो कि तुम छठ पर्व की है इसीलिए तुम्हें बकस रहे नहीं तो रस्सी बांध के ले जाते हैं जिंदगी भर बेल नहीं होने देते भागो यहाँ से धर्म करती है पर्व पावन करती है सर बहुत बहुत धन्यवाद अहाँके देखिए हमें धन्यवाद नहीं कीजिए मैया को धन्यवाद कीजिए छठी माई को आज छठी मैया के आशीर्वाद से आपका खोया हुआ संतान मिल गया जाइए आप लोग खुशी खुशी पर्व मनाइए जाइए जी सर जय छठी मैया जय छठी मैया देख लेलिए दर्शक बंधु अखनो गांव घर में एहि तरह के घटना होइ छै छोट छोट बात पर में लोग पुनः लेबाक लेल एहि तरह के एते बड़का बड़का घटना कऽ दै छै लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही गाँव घर में जब एक साथ रहै छी एक जगह रहै छी तऽ छोट छोट बात सब होइते रहै छै लेकिन एहिके मतलब की कि केकरो जान लऽ लेबै आँय जेनाहिते एक डालीके तोड़लाके बाद ओकरा जोड़ल नहि जा सकैए तेनाहिते जे आदमीके अहाँ मारि देलियै जे संसारसँ चलि गेलै ओ वापस केना एतै ताहि दुआरे आवेश पातीमे आबि कऽ एहन कखनो एहन काज नहि करी जे एहन काज ओ केलखिन हन हम अपन पूरा टीमके तरफसँ अहाँ सबके छठि पर्वके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी अहाँ सब खूब बढ़िआँसँ छठि पर्व मनाउ और दर्शक बंधु अगर वीडियो नीक लागल हुए तो एकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production के अपने सब फॉलो करब फिर मिलब नया वीडियो के साथ यह के साथ प्रेम से बाजू छठी मैया की जय।